जीतलथि हँ, ओहि खुशीमे सब एकदमसँ साथ देलथि हँ आओर जश्न मनबै लए सब तैयार छथि। बिल्कुल हेबाक चाही जे जाहि पार्टीके समर्थन करै छै, जे कैंडिडेटके समर्थन करै छै आओर ओ जखन जीत कऽ आबै छथिन तऽ ओ क्षण ओ जे छै से खुशीके ठेकाना नहि रहै छै। मिथिला स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे। पिछला 3 महीनासँ पूरा देशमे लगभग जे छै से चुनावी माहौल छलैए। विपक्ष पक्ष जे छै से एक दोसर परमे लगातार कटाक्ष होइत एलैए, जाहिमे बी जे पी के तरफसँ एकटा बहुत बहुत चर्चित नारा छलैए 400 के पार। हालाँकि 400 पार तऽ नहि भऽ सकलै, लेकिन ऐतिहासिक एगो जीतमे सँ एहिबेर पुनः जीत सामने आबि गेलैए। आओर एखन हमसभ दरभंगा जिलाक मकरमपुर गाँवमे छी, जाहिठमासँ गोपालजी ठाकुर ऐतिहासिक जीत केला हन। एखन हमरा सबके बीच मकरमपुरके बहुत रास रास जे छै से महिला सब छथि, हिनका सब संगे हमसब बातचीत करब। लेकिन बता दी जे गोपालजी ठाकुर पहिने विधायकमे जीतल छलथि यऽ, तकरा बाद सांसद बनला। एक बेर सांसदमे जीत भेलै, तकरा बाद जे छै से ओ लगातार विकासके काज केला आओर विकासके काजके देखैत जनता हुनका पुनः दोबारा जे छै से 1,73,411 वोटसँ विजय केला हन। आओर एखन हिनका सब संग हमसब बातचीत करै छी। हमरा सबके बीचमे निभा देवी छथि जे बी जे पी के जिला उपाध्यक्ष छथिन, हिनका संग हमसब बातचीत करब। सबसँ पहिने बहुत बहुत स्वागत है अहाँके। प्रणाम। हमसब तऽ मतलब बहुत खुश छी। हमर जतेक छथि महिला मोर्चा ओहो सब बहुत खुश छथि, किया तऽ मोदी सरकार जहियासँ बनलखिन हँ तहियासँ लेडीजके बहुत मतलब जागरूक आबि गेलै हँ। अपना अपन अधिकार तक नहि मालूम छलै, से आब एतेक तक भऽ गेलथि हँ सब जे अपन काज स्वयं आगाँ बढ़िकऽ करै लए सब महिला तैयार छथि। तेँ हुनकासँ सब जतेक महिला मोर्चा छथि सब बहुत खुश छथि। आ हमर सांसद जी फेर दोबारा जीतलथि हँ, ओहि खुशीमे सब एकदमसँ साथ देलथि हँ आओर जश्न मनबै लए सब तैयार छथि। बिल्कुल हेबाक चाही जे जाहि पार्टीके समर्थन करै छै, जे कैंडिडेटके समर्थन करै छै आओर ओ जखन जीत कऽ आबै छथिन तऽ ओ क्षण ओ जे छै से खुशीके ठेकाना नहि रहै छै। जखन हमसब एग्जिट पोलके बात करी तऽ ओहिमे हमरा सबके लगातार देखल गेल रहए जतेक एग्जिट पोल रहै से गलत साबित भेलैए। गोपालजी ठाकुरके बारेमे सेहो जखन एग्जिट पोल आयल रहै तहन ई रहै जे 70सँ 80 हजारसँ वोटसँ ओ जितता, लेकिन एहिबेर जे गोपालजी ठाकुर जितला हन, स्वयं जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी छथि ओहो एतेक वोटसँ नहि जितला हन। तऽ अहाँ सबके जे छै से ई जहन सुनलियै अहाँ सब जे एतेक वोटसँ जितला हन तहन केहन महसूस भेल छल? अरे बहुत खुशी महसूस भेलथि। जते हमर एखन साथमे छथि ई सब फील्डोमे बढ़िआँ काज केलथि हँ। हमर साथ दैत हुनकर मतलब पक्षमे हमसब गाँव गाँव घुमिकऽ जते हमर महिला मोर्चाके टीम छथि सब आदमी तैयार भऽ कऽ गाँव गाँव हमसब घुमलहुँ हँ। सब खुश, मतलब हमर सबके जते मेहनत कयल छलए सब महिला मोर्चाके ओ सफल भऽ गेल, तऽ बुझियौ हमरा सबमे कते खुशीके लहर यऽ। अच्छा, अहाँ सब जखन प्रत्येक गाँवमे जाइ छलियै हन वोट मांगैके लेल, अपना कैंडिडेटके लेल वोट मांगैके लेल, तऽ ओहिठमा जे छै से कई प्रकारसँ की कहै छलियनि या हुनका सबके केना अपना दिसन जे छै से आकर्षित करै छलियनि? ओ सब तऽ मतलब कनि बहुतो ठमा गुस्सोमे छलखिन, लेकिन हमर सबके तऽ काज छलै हुनकासँ भाव प्रेमसँ बात केनाइ। ओ जे गुस्सोमे रहै छलखिन तऽ एतबे कहै छलियनि, अगर अहाँसभ सांसद जीसँ नाराज छियै तऽ मोदीजीसँ खुश छियनि तऽ मोदिये जीके दियौन वोट। यानी एहिबेर जे अहाँसभ वोट मंगलियै हँ तऽ जे आदमी गोपालजी ठाकुरके नाम परमे नहि तैयार होइ छलथि हुनकासँ जे छै से नरेंद्र मोदीके नाम परमे वोट मांगै छलथि। कहै छलियनि सांसद जीके अहाँसभ छोड़ि दियौन, अहाँसभ मोदीजीके दियौन वोट। मतलब कोनो तरहसँ हमरा सबके छलए जे वोट झुकाव होइ लेडीजमे। आ बहुत एहनो छलखिन जे नहि बुझै छलखिन, जेना मुस्लिम टोलपर गेलहुँ तऽ एगो लेडीज कहलथि कि हमसब जे वोट देबै ने फूल छापपर तऽ हमरा सबके तऽ निकालि देथिन मोदीजी। कहलियै नहि, आ तऽ हमरा तऽ एक आदमी आबिकऽ कहने रहथिन जे अहाँ सबके निकालि देत। तऽ बहुत आदमीके एहि तरहक अफवाह सब भड़कायल गेल छलै, लेकिन हमसब फील्डमे घुमिकऽ अपना कोशिशसँ बहुत कवर केलियनि फील्डके। सही बात ई कहलथि यऽ जे भ्रामक समाचार जे छै से बहुतो क्षेत्रमे बहुत रङ्गके वायरल भेलै हन, बहुत कान कान तक पहुँचलै जे सब पार्टीके अपन अपन विचार छलैए, जे बहुत जगह एहन प्रकारके अफवाह सेहो उड़लै जे अगर महागठबन्धन जीतै छै तऽ सनातन धर्म खतरामे आबि जेतै। आ बहुत जगह अहू प्रकारके अफवाह उड़लैए जे जँ बी जे पी सत्तामे फेरसँ आबि जेतै तऽ मुसलमान सबके एहि देशसँ भगा देल जेतै। एहि सब प्रकारके भ्रामक खबरि सब जे छै से सेहो सामने आयल छलै हन, लेकिन तथापि ई सब जे छै से एहिबेर देखा देलखिन या अपन शक्ति, अपन पावर देखा देलखिन, ओ महिला पावर देखा देलखिन जे जखन आजादीके लड़ाइके समय भेल भेल समय आयल छलैए तखन झाँसीके रानी जखन तलवार लऽ कऽ निकलल छलखिन यऽ तऽ सामने नहि केओ टिक पायल छलैए। बस वएह चीज एहिठुमा दोहरेलै हन। फर्क एतबे रहै जे ओहि समयमे ओ तलवार लऽ कऽ निकलल छलखिन यऽ आ एहि समयमे ईसभ अपन आँचल फैला कऽ वोट मांगैके लेल निकलल छलखिन यऽ, आओर ओ उपलब्धि हिनका सबके जे छै से आइ हासिल भऽ चुकल छै आ जीतके बाद। अच्छा, जखन अहाँ सब गाँवमे जाइ छलियै ओहिठमा किछु काज सब एहनो देखने हेबै जे मानि लिअ काज सब नहि भेल हेतै, किछु किछु काज बाँकी छै, तऽ आब अहाँ सब सांसद जीसँ, चूँकि अहाँ सब तऽ डायरेक्ट सांसद जी सङ्गे बातचीत करबै, तऽ ओहि क्षेत्रके विकासके बारेमे की हुनका सङ्गे चर्चा परिचर्चा करबै? करबनि जतऽ मतलब ई छै जे बहुत एहन जगह बहुत छै जाहिमे कि काज नहि भेल छै, आओर बहुत जे छथिन मतलब गरीब परिवार, हुनका जे उचित हेबाक चाही से नहि भेटल छनि। ओ फील्डमे घुमि कऽ हमहूँ सब देखलियै, हमरो सबके कष्टो होइ छलए जे जिनका लग ओ चीज पहुँचबाक चाही हुनका लग नहि पहुँचल छनि, आ जिनका नहि पहुँचबाक चाही हुनका ओ सब किछु भेटल छनि। तऽ हम इएह सांसद जीसँ कहबनि जे कोशिश करै लए जे जे ओहि चीजके लायक छथिन एते कोशिश करै लए जे हुनका सब लग पहुँचे। बिल्कुल, लाभुक जे छै से जे उचित लाभुक छथि ओ वंचित नहि रहथि। ओ वंचित नहि रहथि, किया तऽ हमसभ जे क्षेत्रमे घुमलहुँ तऽ एहन एहन मजबूर इंसानके देखलियै जेकि हमरो सबके दया लागि गेल। तऽ मानि लिअ जहन हम महिला भऽ कऽ महिला लग गेलियै तऽ महिलाके दर्दोके तऽ हम महसूस करबै। बिल्कुल बिल्कुल, जखन दर्द अहाँ महसूस केनाइ शुरू करबै तकरा बाद तऽ जे छै से केओ आन नहि रहि जाइ छै, सब अपन भऽ जाइ छै, आओर अपन बुझि कऽ अहाँ बात करियौ, अपना बुझि कऽ जे छै से हुनका सङ्गे जे समस्या छै ताहि परमे अहाँ हुनका सङ्गे खुलि कऽ बात अहाँ कऽ सकै छी। हम क्षेत्रमे इएह कहलियनि हँ जे जहन हमर सबके मतलब एखन तऽ हम फील्डमे घुमै छी, जखन एहि तरहक बात हेतै हमसब बैस कऽ आपसमे बात करब तऽ हुनका लग ई प्रश्न राखल जेतनि जे जे वञ्चित छै, जे हकदार छै, ओकर हक भेटबाक चाही। बिल्कुल सही बात कहलथि यऽ जे जे हकदार हेतै हुनकर हक भेटबाक चाही। आओर एखन आओर आदमी सब छथि, हिनको सब हमरा सबके बीच एखन जे छै से बहुत रास महिला सब छथि, हिनका सब संगे हमसब बातचीत करब जे गोपालजी ठाकुरके जीत भेलाके बाद ई सब केहन खुशीके अनुभूति कऽ रहल छथि, केहन केहन लागि रहल यऽ एखन? बहुत भरपूर खुश छी हमसब, गोपालजी ठाकुर जीत गेलथि ओहि लेल हमसब भरपूर खुश छी। आओर जतऽ जतऽ जेनाकि गेलहुँ तऽ कतहु कतहु रोड टूटल छै, कतहु घर नहि छै, बहुत गरीबी देखेलकै सब जे हम नहि गोपाल ठाकुरके देबनि भोट, लेकिन मोदीके जानिकऽ तऽ ओहो जीत जेता। हम कहलियै सही बात छै। तहन इएह बात सब भेलै, लेकिन खुश छी हमसब, घुमलहुँ तऽ ओकर सुफल हमरा सबके भऽ गेल। यानी अहाँ सब जखन क्षेत्रमे गेलियै हन तऽ एकटा चीज अहाँ सबके एकटा बातके सामना करऽ पड़ल हन जे किछु आदमी गोपाल जी ठाकुरके पिछला 5 सालके काजके देखैतो हुनका नहि, हुनकासँ खुश नहि छथिन, नाखुश छथिन, लेकिन तथापि ओ नरेंद्र मोदीके नाम परमे वोट दैके लेल तैयार छथिन। किछु युवा पीढ़ीके लड़की सब छथि, हिनका सब संगे बातचीत करै छी। की नाम अइ अहाँके? नंदिनी कुमारी। एहिबेर जे चुनाव अहाँ सब देखलियै, चूँकि हमरा बुझने जेना लागि रहल यऽ पहिल बेर अहाँ सब एहिबेर चुनावमे जे छै से भाग लेलियै यऽ, तऽ अहाँ सबके अनुभूति केहन रहल हन? जहन क्षेत्रमे अहाँ सब गेल हेबै आओर ओहिठमा समस्या सबके देखने हेबै तऽ अहाँ सब की विचार केलियै जे मानि लिअ एहिबेर जे वोट भेलैए से कथी परमे भेलैए, विकास परमे या कि धर्म परमे? विकास परमे। विकास करबाक छै आओर ज्यादा मोदी जीके। क्षेत्रमे जे एखन अहाँ सब गेल हेबै तऽ ओहिठमा की अहाँ सबके पहिने नजरि आयल हैत जे आखिर एहि सब समस्याके पहिने निदान करबाक चाही? बिल्कुल, एहन बहुते सारा एहन समस्या छै जे ओकर निदान करबाक छै। हमरा सबके तऽ भेल जे अगर एहन हेतै हमरा सब बुते तऽ कऽ सकै छियै, आगू बहुते किछु कऽ सकै छियै। आ मोदीजीके तऽ करबे करथिन, हुनका वजहसँ तऽ हेबे करतै, हुनकापर पूरा भरोसा यऽ। एहिबेर पहिलुक बेर वोट देलियै हँ, बहुते मजा आयल, सोचलियै कि मोदीजी जितबे करथिन। बहुते खुशीके अथी छै। चलू, देख रहल छी अहाँ सब, एकटा जे उत्साह छै ये से युवासँ लऽ कऽ आओर एहिठमा सब गोटा छथि, सब उमरके आदमी सब छथि, हिनका सब गोटाके बीच जे छै से एकटा उत्साह, जीतके जे उत्साह होइ छै ने, जे पछिला 3-4 महीनासँ लगभग ई सब सहीसँ सुतल नहि हेथिन, सहीसँ खाना ककरा कहै छै ने सेहो नहि खेने हेथिन। चूँकि एखन जे समय छै ताहि समयमे एकटा सबसँ बड़का समस्या रहलैए चुनाव। चूँकि आन काजमे अहाँ 2, 4, 5, 10 दिनसँ लागल रहबै, लेकिन चुनावमे सालक साल बीत जाइ छै। आओर ओहि चुनाव सनक, चूँकि भारतमे लोकतांत्रिक चुनाव छै आओर लोकतांत्रिकमे सब जनताके अपन अपन मतके अधिकार छै, एकटाके वोट सब गोटा गिरबै छथिन, अपन वोटसँ सरकारके चुनाव करै छथि आओर चुनाव केलाके बाद पछिला अगिला 5 साल तक ओ सरकार हुनका लेल जे छै से काज करै छथिन। नीक करै छथिन तऽ फेर आगू चुनै छथि, खराब करै छथिन तऽ ओ जनताके हाथमे ओ अधिकार रहै छै जे हुनका जेनाही कुर्सीपरमे बैसायल जाइ छनि तहिना कुर्सीपरसँ हुनका उठायलो भऽ जाइ छनि। लेकिन एकटा इतिहास, एहिसँ पहिने मात्र पंडित जवाहरलाल नेहरू 3 बेर प्रधानमंत्री बनि कऽ इतिहास रचने छलथि यऽ, तहिना एहिबेर नरेंद्र मोदी जी तेसर बेर प्रधानमंत्री बनैके जे छै से इतिहास कायम करता, यदि नीक जकाँ एखन जे समय छै जाहिमे विपक्षके तरफसँ लगातार देख रहल छी हमसब, चूँकि नीतीश कुमारके, जँ बिहारके मुख्यमंत्री नीतीश कुमारके हमसब चर्चा करी तऽ लगातार देख रहल छियै जे हुनका पक्षसँ कम आ विपक्षसँ बेसी बातचीत होइ छै आओर लगातार ओसब पलटी मारैत रहला हन। तऽ एहिपरमे एखन किछु आगूके नहि कहल जा सकैए जे समय छै ताहिके अनुसारसँ, लेकिन उम्मीद ई अइ जे पुनः एहिबेर नरेन्द्र मोदी प्रधानमंत्रीके रूपमे शपथ ग्रहण करतथि। आओर ई अगर प्रधानमंत्रीके रूपमे शपथ ग्रहण करै छथि तऽ ई एकटा ऐतिहासिक क्षण हेतै आओर देशमे द्वितीय प्रधानमंत्रीके रूपमे एहन हेता जे लगातार 3 बेर प्रधानमंत्री पद परमे प्रधानमंत्री पदके शपथ लेता। एहिके सङ्ग विभिन्न जगह लगातार हमसभ अपडेट देखा रहल छी। छोट छिन एकटा निवेदन करब जे जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देखै छी, जे गोटा फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी ओ फेसबुक पेजके फॉलो कऽ ली आओर जे गोटा यूट्यूबके माध्यमसँ देख रहल छी ओ यूट्यूबके सब्सक्राइब कऽ लिअ आओर सङ्ग सङ्ग वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लिअ।